ले भैया तुझे मन से कर। हाँ, कर, ले कर। दहिया बिगड़ते बैठा रहते लैत रही है, लैत रही है। ये। केहन आदमी है? बौनी बिलारी तीनटा के है कि नहीं है, अपना अपने सोचैया आ हमरा बेटा का सरापैया। बाप रे बाप, घर बाहर जमे देख पड़ैया, की करू नहीं करू किछु नहीं फुराइ। अपने बेमनमा कोन देश चलि गेलै आ पिया कोन देश गेलै, चिट्ठियो ने पतरी एलै, के बोलू ना बेमनमा। गेल माय? नहि कुछो बौआ रो, तोरे बाऊ के याद आबि गेल, की कहै छै? तो छोड़ न बाबू के याद। ओना कैला करै छै केस तिराइया छौड़ा कहीं के, दिमाग नहीं है। माय। की? रुपया दे न। अरे काल्हे खुमा देलियो 5000 रुपैआ, आ बेरी बेरी मांगय अबै छै। तो खर्च भऽ गेलै। अच्छा ठीक। दे न, दे न। कते रुपया लेबे कह? दे न 5-7 हजार रुपया। हाँ गए दैया 5-7 हजार रुपैआ, हमरा बैंक ने जाय पड़त, अखने टान टान रौद है, ओहिमे हम कतऽ जाब? तब बैरी हमरा तू अथी करै छै। हाँ ओहन बात नहीं, देखिए पैसा दै छियै आ बेसी हिरिंग फिरिंग नहि कर। इह, रौ भाई के दुनू मतार बेटा के देख के लोग के आँख फटे ही। एक तो साई बढ़ गेल है आ बेटा पर पैसा पर पैसा उड़बे ही। ई कोन मौगी हो? ले धर। एकटा नहि रौ, नहि कैला ला न माई, केना छ बौआ रौ? केना रहबे? ठीके रहबे ना, जाय कर पर हमको तो टोक देते। आइए भौजी, अहाँ बेटा के बोली में एको अथी लस्सी नहीं है। धिया पुता है तऽ धिया पुता के ककरा बाजऽ यौ? ये धिया पुता है रो भाई, कोन मौगी छी अहाँ ये? बियाह कर दे भरकर दूगो बच्चा जन्मा देत। आया ओना कैला भोरे भोरे हमरा लिया बाजल है यार? हाँ? भोरे भोरे है। बेटा है हमर तऽ हमरा भारिये ने लगैया। एकटा बात कहू तऽ? हाँ। अहाँ जे ओते पैसा दऽ दऽ के ओकरा कैला बिगाड़ै छियै? बिगाड़े नहि छियै, जर जवान भेलै, कतौ जते नाश्ते खाइके मन होतै, कनि संगे साथीमे घूमऽके मन होतै तऽ मांगै होतै। बुझलियै, उ बात मान के चलू अहाँके बहुते धन संपत्ति यऽ हेबे आ करे एगो बेटा यऽ आ साई तऽ बढ़ गेल अहाँके। तऽ बौर गेलै तऽ की भेलै? साँइ के बदला साँइ हमर बेटा। हे भाई, पहिले बात सुनू ने। आ कुछ दिन में अहाँके जे तबियत खराब भऽ जायत आ उहे बेटा के ओते बिगाड़ छै तऽ उ बेटा अहाँके गुदानत बाद में। बजिया के तबियत कैला खराब होतै? ओते कैला लंका गढ़ के बनारस बनबै छी? देखू। आँय, अखनो एहन हटगर कटगर छियै, एको फाँटि देब तऽ यहाँ फचैक जाय। बात हमर नहि पकड़ै छी अहाँ। आदमी के कोन ठेकान, कहियो मरिए गेलै तब? कैला मरबै यै? अहाँके बहु जकाँ नहि छी जे जखने जबान खुशी हेतै, सुख होतै तऽ पट दबर मरि जेतै। तऽ ओकरा नस ओकरा छलै जिंदगी ओतने दिन के, ताहि दुआरे मरि गेलै। आ ताहि दुआरे कहै छी बेटाके कुछ सिखाओ। देखू हमर बेटा पढ़लो लिखले है आ खेत में हरो जोतले, कोदारियो पारि ले। हमर बेटा तऽ ओनाहिते कोनो जिंदगी काटि ए लेतै। पढ़ि लिख कऽ कोदारि चलौते आ हमर बेटा नहि पढ़ने नहि कुछ होय तऽ बैंक ने सिक्योरिटी में नौकरी लगा दे। ये सिक्योरिटी में नौकरी लगा दे। ढौआ एते है, ढौआ एते है ना जे घूस दऽ कऽ नौकरी। देखू ढौआ के ओते गर्मी नहीं देखाओ, गर्मी सब झड़ जेत। ए बेसी नहीं, यहाँ हमरा उल्टा सीधा पढ़ाओ ये। ए। हम बौआ बौआ कहै छियै, ई अबैया हमरा से मजाक करल। सही बात कही तऽ भकभका के हाँ, लगैया। भकभका के लगतै हमरा। के बारे में अहाँ बाजब कहिया? ले भैया तुझे मन से कर। हाँ, कर, ले कर। दहिया बिगड़ते बैठा रहते लैत रही है, लैत रही है। केहन आदमी है? बौनी बिलारी तीनटा के है कि नहीं है, अपना अपने सोचैया आ हमरा बेटा का सरापैया। जो ई अपने पढ़ुआ लिखुआ जेतौ पागल होतौ तऽ बुझिया ही। हम अपना बेटा के कैला काम कर दो? कैला हम कोनो ओकरा माथ पर टेंशन दिए? अखनी हम जिंदा छी, पूरे टेंशन रहबै, काम में करबै। हमर बेटा यह समझ करतै एकरा जकाँ जे बालू पढ़ा देलकै, आब काम करतै बच्चा के। कखनो बच्चा जकाँ रखलकै। सुनू ने, टिफिन बैगे में धऽ देने छियै, लंच टाइम में खा लेब। अच्छा ठीक है, हम खा लेबै। होतै, खा ले, बिसरब न। यहाँ कई दिना लऽ के चलि अबै छी घरे। ऑफिस से निकल के खा लेबै तब जेबै कोचिंग। हाँ, खा के आयल। खुशी रह, खुशी रह। हाँ देखी हमर बेटा भेलै संस्कारी आ उ सारा ठिवा के देखै छी गुंडा वाला जकाँ खाली घुमैत रहे। बौआ, पढ़ लिख के नाम रोशन कर बाप के। आब तऽ पढ़िते छी आ पार्ट टाइम जॉबो करै छी, तऽ आब ठीक है ना? हाँ ठीक है, जा बौआ जा। आ तू कैला ओकरा सब लग चलि जाइ छ से पहिले कहता? घरे नहीं होइ छ तोरा रहल? की कह, चल जाइत रहै छी घुमैत घामैत, देखैत रहली दुनू मतारी बेटा के रामलीला अपरम्पार। ओकरा सबके लीला छोड़ि दह, घर ही रह, बुझलह? दुनू आदमी जो बाबू के बढ़िया खाना से दे। बाबू बढ़िया खाना जगह लगा दिया। दू। खाना नहीं, अभी नहीं खेबा खाना। गैस बनल है, ढाई ढकार बेसी होए। जा तू पहले खा गे। होतै। होते, जा। अहाँ कोनो काम काज नहि करै छियै? कैला हम काम काज करिए? काम काज करे के हमरा जरूरत कथी है? हमरा एते धन संपत्ति है जे हम नहियो कमाबी ना तऽ जिंदगी भरि बैठ के हम खब। तऽ अहाँ अपना प्यार पर कहिया खा रहबै माये बाप के संपत्ति पर? तऽ अहीं रे बा एकलौता बेटा छी, एते संपत्ति सब है, हम कथी करू? देखू न हमरा घर में न शादी के बात चले, हमरा टेंशन हुई, हमरा शादी नहीं करवा दो। कैला अहाँके टेंशन होई? हम छी ना, अहाँ टेंशन नहीं लू, हम अहाँ से शादी करब। तो कहिया करबै? जहिया अहाँ कहू। एकटा बात कहू तऽ, हमरा जोरे जे शादी करबै तऽ अहाँके बुढ़बा मानत? से तऽ नहीं मानते, हमर बाबू बड़ पिता है। नहीं मानते ना, कोई बात नहीं, नहीं मानते अहाँके भगा के चलबै। अहाँके घर के आदमी सब मानती ना हमरा राखै ला? ओहिके लागे अहाँ टेंशन नहीं लिअ, हमर माय हमरा बहुते प्यार करी, अपना मायके जे कहबै से करबै, चट्टे मना लेबै। तो टाइम पर आदमी बदलि जाइ ना। के नहीं बदलतै? केओ दोसर आदमी बदलो इस मतलब नहीं, हम नहीं बदलब, हमरा से प्यार करै छै, हमरा भरोसा करू। खाली अहाँ नहीं बदलब ना, अपना अंशु केना छोड़ि सकै छी? हमर दुलारू आंटी छी। गे माय गे, कते भरि दिन बौआइ छी, कतौ कनी जन भेटी, की करू कुछो नहीं कनिया? समझ में अबैया। हाँ काकी। नहीं भेटला जन? कहाँ भेटलै, भरि दिन बौआइते छियै तऽ रौदा में एको गो जन नहीं भेटी, की करू? देखियौ जमाना के दिन कते बदलि गेलै। पहिले तो सब हमरा में काम करै छलाह जन बन में, आ आब अखनी ढौआ कौड़ी भेल तऽ तो जन तकै छा नहीं है। आब तऽ हमर घर वाला विदेश कमाई मारे खेत पथार कीन लेलकै, तऽ केना हम सब जन में काम करियै काकी? नहीं नहीं, से तऽ बढ़िया बात है, उन्नति प्रगति करै छा तऽ बढ़िया बात है। नहीं तोरा देखलियै तऽ याद आबि गेल कथी, जब पहिले जे हमरा में जे तोहर घर वाला सब काम करे, जरना फाड़ि दै छल, खेत तामि दै छल, तऽ नूनो रोटी दै छलियै, ऐठो कुटि पर पलाइ छलैया परिवार। आ अखनी ढौआ के कमाल देखह, जब विदेश भेला से तो कतेक सेखी बदलि गेल आ कते सफा सुथरा कपड़ो पहिनने छा। हम तऽ कथी बालू में उंघरायल रहू? नहीं नहीं, कैला लू उंघरा? लू तऽ हम जाइ छी, हमरा जन खोजऽ के है। होतै जा, बाप रे बा, साउस जे है से दोसर के काम करिते करिते मरि गेलै दवाइ चलते, साँझ जे है से लोकके चूल्ही चौका निपते निपते आ विदेश पठा देलकै। आ गुमान देखियौ मौगीके जान तकै है। पहिले से आदत रहे आठी के सुधरा ये जाके ये बुआ ये तऽ छियै यै। तऽ कतऽ रहबै? ये यहाँ के माय के हॉस्पिटल लऽ गेल हमर बुढ़वा सब। कथी? हाँ, ये दैया कैला नहीं गिर पड़लै या चक्कर लागि के तऽ हमर बुढ़वा सब लऽ गेलै हॉस्पिटल। हमर माय के? हाँ, यहाँ माय! घूमै छियै, जाउ जल्दी। हमरा माय के कथी भऽ गेलै? माय के ये मनसा की कहू, मन तऽ करिए जमीन सब आब बेच देती। कैला यै? की कहू, काम बड है। हाँ, ई काम है बड़ तऽ करतै ने, कैला नहि करै छी तऽ? आ यै हम केना करियै? काल्हि खुना कोदारि पारलक ये कोई तऽ 1000 रुपया देलियै, हम अपने आप नहीं काम उम करै छी। 1000 रुपया देलियै या? हाँ तऽ कथी 1000 रुपया देलियै। हाँ, या बुझाइ बड़े पैसा वाली भऽ गेल छियै। पहिने तऽ एते रौद नहि अपने खटै छलियै, आब जन लगा लगा खटबै छी। की कहू, जहिया से हमर घर वाला विदेश गेलै ने तऽ पैसा उसा पठबी है, से घर में रहै छी तऽ कोनो काम धंधा करऽ के नहीं मन करी, ताहि दुआरे जने लगा दै छियै। ए ओते मेहनत से घर वाला कमाइ है, यहाँ उड़बा मने छियै। यै कथी उड़बै छियै? आँय, जन सबके काम करी तऽ नहि दी पैसा? आइ अपने करबै तऽ नहि होतै, कोन कामे रहै है अहाँके? अपने केना कहलियै, कारी नहि भऽ जेबै रौदा में जेबै तऽ? बाप रे, से बात? हाँ सेहे बात। अहाँ सन मगर आदमी नहि देखलियै तेना तते उज्जर। माय गे, डॉक्टर कथी कहलकौ? नहीं कुछो कहल, कहलकै बड़ चिकन छी। देखी माय, हमरा से झूठ नहीं बात तका हो, कथी कहलकै कह न सही बात। पूछे। दिमाग ने हौ, देखै छी कते रौदा है, वे रौदा के कारण से चंदरी आबि गेल छलै। हमरा तते डर छल भऽ गेल, जीवा सब छल उड़ि गेल। तोरा डर कैला होइ? जखन कहै हो कको कहै हो, हमहूँ कहै छियौ तऽ भरो रास्ता तंग करै छै। आँय? देख माय, हमरा दर दुनिया में एकटा तू ही छै, तोरा जे कुछो भऽ जेतौ हम जीते जी मरि जायब। बेटा कुछो नहि भेलैया हमरा, हमरा होते एके गो बेटा छै, हम तोरा नहि कहबऽ, तोरा नहि कहबौ तऽ हम ककरा कहब? से कहि दै छियौ, कुछो होय तऽ सबसे पहिले हमरा कह। कुछो नहि भेलैया, गर्मीसँ छलियै गिर पड़ल तऽ हगना लऽ गेलैया, आरो कुछो। गर्मी में तू जाइ छै अकेला रौद में? नहि गेलियै, अंगने ने छलियै। देखियौ कथी कहै छी, अभी तो मौका यऽ, बेटा के कुछ काम धाम में सिखाओ, मन लगाओ, नहीं तऽ सार बनाइते गुंडा वाला जकाँ चिचियाइत रह। देखू बौआ, यहाँ के कहि देलियै, ओते सिखैलियै हॉस्पिटल ने, तैयो नहि बुझलियै। हमरा बेटा के हमरा सामने में कोनो बात नहीं कह। कम से कम दिल अपना- के टुकड़ा है हमर। कम से कम अपना लागी तो सोचू। हाँ। ए, हमर माही हम सोच ले, बुझला ना, तू कर कर नहीं बाजा। अच्छा ओना ठीक नहीं, है। काका एको बेर नहीं निमन बोली बोली। काका लगते ओना नहीं चल।